मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। अनिल शाह सुनल समाचार। एखनुक मुख्य समाचार। राष्ट्र बैंक राजाक तस्वीर अंकित नोट चलाबक लेल निर्णय क रहल मोटरसाइकिल लूट क फरार भ रहल 3 गोटे लुटेरा पुलिसक गिरफ्त में। मापदंड पूरा नहीं क माओवादी लड़ाकू सबके समूहगत समायोजन नहीं होबा सकत रक्षा मंत्री पौडेलक दावा। नेपाली कांग्रेसक पूर्व मंत्री बागले के जेल पठाबक सर्वोच्चक फैसला। एम्बुलेंस आ ट्रक एक आपस में ठोकेला से महोत्तरी में एक गोटे के मृत्यु। संवैधानिक अदालत के आवश्यकता नहीं रहल न्यायाधीश सभक कहब। संविधान सभाक समयावधि 3 महीना बढ़ाओल जा सके माओवादी महासचिव बादलक कहब। बहराइनक पुलिस द्वारा सरकार विरोधी प्रदर्शनकारी ऊपर आंसू गैस आ पाइनक बोछार। राजाक तस्वीर अंकित नोट विस्थापित करबाक निर्णय राष्ट्र बैंक आइ उल्टा क रहल अछि। एहि संदर्भ में अखन विमर्श भ रहल जानकारी दैत राष्ट्र बैंक स्रोतक कहब अछि जे साँझ धरि एहि संदर्भ में औपचारिक निर्णय हैत। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग राजाक तस्वीर अंकित नोट विस्थापित करने संदर्भ में आइ राष्ट्र बैंकक डिप्टी गवर्नर सहितक पदाधिकारी संग संग पूछताछ कयने छलथि। राजाक तस्वीर अंकित नोट विस्थापित कयला सँ सर्वसाधारण के पूर्व सूचना नहि द क अन्यल में रखने एके बेर नोट छापि क अनियमितता करक खोजने आरोप लगला के बाद अख्तियार राष्ट्र बैंकक डिप्टी गवर्नर के पूछताछक लेल बजौने छल। राष्ट्र बैंकक घोषणा के कारण व्यापारी सब राजाक तस्वीर अंकित नोट छोड़ला के बाद सर्वसाधारण के समस्या भेल अछि। सरकार में जायवाला नेता सबके नाम तय करक लेल नेकपा एमाले थाई कमिटीक बैसार बैस रहल अछि। पार्टी मुख्यालय बल्खु में अखन किछु देर के बाद बैसवाला बैसार में मंत्री परिषद के पूर्णता देबाक संदर्भ में विमर्श हैत। बैसार में माधव कुमार नेपाल, केपी शर्मा ओली पक्षधर विष्णु पौडेल के पार्टीक निर्णय उल्टबित रक्षा मंत्रालय जिम्मेवारी देने बाद उठाओल जायत स्रोत जनलक अछि। नेपाल आ ओली अनुपस्थित रहल बैसार सँ पौडेल के गृह मंत्रालय के जिम्मेवारी देने पार्टीक निर्णय उल्टौने छल। महोत्तरी जिलाक विभिन्न स्थान से आइ पुलिस मोटरसाइकिल लूटे वाला 3 गोटे व्यक्ति के गिरफ्तार केलक अछि। गिरफ्तार होबे वाला में रामनगर 7 संदीप महतो, ओहि ठामक जनक महतो आ गौशाला 8 के मनोज ठाकुर रहल इलाका प्रहरी कार्यालय गौशालाक प्रहरी निरीक्षक वासुदेव पाठक जानकारी देलनि अछि। पशुपति नगर 9 रहनियार तनुक लाल महतोक बा 14 पर 2998 नंबरक मोटरसाइकिल लूट कर भागि रहल समय पुलिस गुप्त सूचनाक आधार में संदीप महतो के इलाका प्रहरी कार्यालय बर्दीवास मंगलक राति गिरफ्तार केने छल। महतोक बयान के आधार में ई प्रकार गौशाला छापामारी क जनक महतो आ मनोज ठाकुर के घरे से गिरफ्तार केलक अछि। ओकरा सबके संग से लूट कर भागल मोटरसाइकिल, 4 थान मोबाइल सेट आ 7000 नगद बरामद कयल गेल पुलिस के उद्धृत करैत सहकर्मी नागेन्द्र कर्ण जानकारी देलनि अछि। रक्षा मंत्री विष्णु पौडेल कहलनि अछि जे मापदंड पूरा नहीं क माओवादी लड़ाकू सबके समूहगत समायोजन होबा नहीं सकत। आइ राजधानी में आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में रक्षा मंत्री पौडेल कहलनि अछि जे व्यक्ति के क्षमता मापन करऽ पड़त, मुदा ओना नहीं भेल त समायोजन कर नहीं सकत। समायोजनक अर्थ राज्यक 3टा सुरक्षा निकाय में मिलायब कहैत ओ लड़ाकू सबके नया फोर्स बनाबक आवश्यक नहीं रहल बतौलनि अछि। सुरक्षा निकाय में व्यक्तिगत समायोजन करक अंतरिम संविधान आ विस्तृत शांति समझौता से सब बात स्पष्ट भ चुकल कहैत रक्षा मंत्री पौडेल संख्या आ मोडालिटीक विषयक विवाद सहमति में निष्कर्ष निकालत दावा कयलनि अछि। शांति प्रक्रिया के निष्कर्ष में नहीं पहुंचाबऽ धरि लोकतांत्रिक संविधान बन नहीं सकत कहैत ओ कहलनि अछि जे एमाले के संविधान में कोनो अतिरिक्त विशेषण ठाढ़ क संविधान के लोकतांत्रिक बनि रहल रास्ता रोकक षड्यंत्र स्वीकार्य नहीं अछि। रक्षा मंत्री पौडेल शांति संविधान निर्माणक लेल दल सब बीचक सहमति के विकल्प नहीं रहल बतौलनि अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत महोत्तरीक महरा पुल नजदीक एम्बुलेंस आ ट्रक एक आपस में ठोकेला से एम्बुलेंस चालक के मृत्यु भेल अछि। जनकपुर में बीमारी के छोड़ के काठमांडू जा रहल ज 1 च 505 नंबरक एम्बुलेंस आ ना 2 ख 9304 नंबरक ट्रक संग ठोकेला से जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 14 के चालक शंकर शाह के मृत्यु भेल मोहतरी पुलिस जनलक अछि। एहि बीच चितवनक नारायणघाट स्थित पुल चौक में भेल सवारी दुर्घटना में पैदल यात्री के मृत्यु भेल पुलिस जनलक अछि। पूर्व से पश्चिम दिस जा रहल नंबर नहीं खुजि सकल भारतीय टैंकर के ठक्कर से पैदल यात्री के मृत्यु भेल अछि। नेपाली कांग्रेसक नेता एवं पूर्व मंत्री चिरंजीवी बागले के भ्रष्टाचारक अभियोग में सर्वोच्च अदालत जेल चलान के फैसला सुनौलक अछि। कम से कम 8 वर्ष पहिने भ्रष्टाचारक अभियोग में अख्तियार दुरूपयोग अनुसंधान आयोग दायर केने मुद्दा में आय फैसला सुनबैत 16 महीना कैद 2 करोड़ 3 लाख जरिमाना आ ओतबे राशि असूल करक फैसला सुनौलक अछि। 12 वर्षीय बहुदलीय काल में बेर बेर नीक मंत्रालय पौने मंत्री बागले पद के दुरूपयोग का स्रोत नहीं खुजल संपत्ति आर्जन केने अभियोग में हुनका ऊपर मुद्दा दायर कयल गेल रहैक। प्रधान न्यायाधीश रामप्रसाद श्रेष्ठ आ न्यायाधीश खिलराज रेग्मीक संयुक्त इजलास मंत्री बागले के जेल चलानक फैसला सुनौने छथि। मुदा बागले कहलनि से अपने किताब लिख कऽ धन आर्जन केने बतबैत आबि रहल छथि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आइ दुपहरिया में अचानक सिंगापुर दिस प्रस्थान कयने छथि। चीनिया संस्था एशिया पैसिफिक फाउंडेशन के आमंत्रणा में प्रचण्ड सिंगापुर गेल स्रोत जनलक अछि। सिंगापुर में ओ कोना कार्यक्रम में सहभागी हैत विषय में स्पष्ट नहि कयने छथि। दुपहरिया के 1 बजे सिल्क एयर से सिंगापुर तरफ प्रस्थान कयने आ शुक्र दिन स्वदेश घुरता स्रोत जनलक अछि। एहिसँ पहिने वएह संस्थाक आमंत्रणा में प्रचण्ड मलेशिया भ्रमण में गेल कहला के बादो वएह संस्था आयोजना केने सम्मेलन संदर्भ में कोनो सार्वजनिक जानकारी नहि कराओल गेल छल। प्रचण्ड के सिंगापुर में रह के क्रम में पड़ोसी देशक मित्र सबके भेंटघाट करबा के कार्यक्रम रहल विशेष स्रोत जनलक अछि। जिला प्रशासन कार्यालय चितवन पूर्व युवराज पाराशाहक झगड़िया रुबेल चौधरी के 1 सप्ताह भीतर बयानक लेल उपस्थित होबा आदेश देलक अछि। आइ पूर्व युवराज पाराशाह के सहयोगी गणेश केसी आ शिव कुमार पांडे संघक बयान के बाद प्रमुख जिला अधिकारी बसंत राज गौतम चौधरी के 1 सप्ताह भीतर बयानक लेल उपस्थित होबाक आदेश देने छथि। पेशी तोकल गेल पारस बीमार भेल कई वकील के जिम्मा लगौने छलथि, मुदा ओ अपन कन्या पूर्व युवरागी हिमानी संगे दोलखा पहुंचल छथि। प्रधानमन्त्री झलनाथ खनाल विभिन्न 4 देशक राजदूत सब संग भेंटघाट कयलनि अछि। आइ प्रधानमन्त्री निवास बालुवाटार में भेल भेंटवार्ता में इटली, पेरू, चेक रिपब्लिक आ साइप्रस के राजदूत सहभागी छलथि। राजदूत सब आ प्रधानमन्त्री खनाल बीच एकै बेर भेंटघाट भेल छल। भेंट में ओ देश सब दैत आयल सहयोग आपसी हित सहितक विषय में बातचीत भेल बालुवाटार स्रोत जनलक अछि। संवैधानिक अदालत गठनक विषय में न्याय क्षेत्र से आपत्ति जनौला के बाद संवैधानिक समिति अंतर्गत के उप समिति आए प्रधान न्यायाधीश सहित सर्वोच्चक 5 गोटे न्यायाधीश संगे विमर्श कयलक अछि। एहिसँ पहिने न्याय संविधान में संविधानक व्याख्या करक लेल हटले संवैधानिक अदालत बनाबक सहमति भेल छल। दल सभक ओहि सहमति प्रति प्रधान न्यायाधीश रामप्रसाद श्रेष्ठ कड़ा विमति जनौने छलथि। ओ संवैधानिक अदालत के स्थापना से लोकतंत्र कमजोर भऽ जायत के एहि के आवश्यकता नहि रहल ऊपर जोर देने रहथि। प्रधान न्यायाधीश श्रेष्ठ सहित न्यायिक क्षेत्रक अन्य व्यक्ति सबसँ एके बेर विरोध भेला के बाद निर्णय ऊपर पुनर्विचार कर उप समिति न्यायाधीश सब संग विमर्श कयने छल। उप समिति न्यायाधीश सब संग 2 घंटा विमर्श कयने छल। सर्वोच्चक न्यायाधीश कल्याण श्रेष्ठ संवैधानिक अदालत के वाचनियकात संबंध में दल सब संग विमर्श भेल बतौलनि। ओ संवैधानिक अदालत के आवश्यकता नहि रहल बतबैत सर्वोच्च में हटले बेंच मार्फत ओ काज कयल जा सके प्रधान न्यायाधीश सुझाव देने संचारकर्मी सबके बतौलनि। एमाले नेता केपी शर्मा ओली माओवादी के आचरण सुधार करक लेल सरकार में सहभागी करौने बतौलनि अछि। सत्ता कब्जाक मानसिकता आ हिंसात्मक नीति से माओवादी के सेहो हित नहि हैत कहि सरकार में सहभागी करौने ओली बतौलनि अछि। आइ नेपालगंज विमानस्थल में संचारकर्मी सब संग बातचीत करैत नेता ओली माओवादी के दूर राखि कऽ नहि ठीक कयल जा सकैत छल, ताहि द्वारे एमाले माओवादी के नजदीक लौने बतौलनि अछि। माओवादी के गृह मंत्रालय देला के बाद ओ स्वयं शांति प्रक्रिया के कठिनाई में पारि देत दावा कयलनि अछि। राजधानी भेनस कैसिनो से आइ 4टा नेपाली के गिरफ्तार केलक अछि। महानगरी प्रहरी परिषद काठमांडू के प्रवक्ता बसंत रौजा के नेतृत्व में गेल पुलिसक टोली कैसिनो से 4टा नेपाली के गिरफ्तार केलक अछि। ओकरा सबके नाम आ स्थान खोजल नहि सकल अछि। एकीकृत नेकपा माओवादीक महासचिव रामबहादुर थापा बादल संविधान सभा के म्याद 6 महीना धरि थपल जा सके बतौले अछि। माओवादी बागलुङ आइ आयोजना केने कार्यकर्ता भेटघाट में महासचिव बादल जेठ 14 भीतर नागरिक के अपेक्षा अनुसारक नयाँ संविधान जारी करे के आवश्यकता नहीं रहला से संविधान सभाक म्याद थपल जा सके तर्क कैलनि। संविधान सभाक म्याद 2 महीना मात्रै बाँकी अछि। एस अवस्था में जेठ 14 भीतर संविधान जारी हाथ में शंका अछि। महासचिव बादल कहलनि सार्थक संविधान निर्माणक लेल 3 से 6 महीना धरि संविधान सभा के म्याद बढ़ाओल जा सकैया। माओवादी जेठ 14 भीतरे नयाँ संविधान जारी करे के पक्ष में रहितो देशी विदेशी प्रतिक्रियावादी शक्ति सब संविधान बनाव नहीं देवे के षड्यंत्र कर रहल ओ बतौलनि। ओ शांति या संविधान विरूद्ध षड्यंत्र जारी रहता विद्रोह में जाय के विकल्प नहीं रहल बतौलनि। एक पूर्व मंत्री अपन पद में रहत समय चढ़ने प्रोडो गाड़ी फिर्ता कर पड़त त ओ गाड़िए के त्रिशूली में फेंक देवे के धमकी देलक अछि। पद से बाहर आयल 7 दिन भीतरे में सरकारी सुविधा छोड़ पड़ैत अछि। मुदा पूर्व वाणिज्य राज्य मंत्री सरोज यादव सत्ता से बाहर आयल 1 महीना बितला के बादो गाड़ी फिर्ता मांग गेल वाणिज्य मंत्रालय कर्मचारी के एहन धमकी देलनि अछि। वाणिज्य मंत्रालय 1 महीना से हुनका से लिखित आ मौखिक रूप में बेर बेर गाड़ी फिर्ता मांगैत आयल अछि। अहिना पूर्व भौतिक योजना तथा निर्माण राज्य मंत्री संजय शाह सेहो गाड़ी देव अस्वीकार केने स्रोतक कहब अछि। मंत्रालय बल प्रयोग कइयो क हैत त गाड़ी फिर्ता क देबाक लेल गृह मंत्रालय मार्फत पुलिस से लिखित अनुरोध केलक अछि। तहिना पूर्व भौतिक योजना मंत्री विजय कुमार गच्छेदार ललितपुरक पुलचोक स्थित सरकारी निवास नहि छोड़ने छै त पूर्व प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल सेहो अपने प्रधानमंत्री रहैत समय चढ़ैत आयल टोयोटा प्रोडो गाड़ी फिर्ता नहि केने छथि। फागुन 20 गते से शुरू भेल 15 दिनक मिथिला माध्यमिकी परिक्रमा आइ करुणा पहुंचल अछि। फागुन कृष्ण पक्षक अम्बासा तिथि से प्रारंभ भेल ई माध्यमिकी परिक्रमा जनकपुरक हनुमानगढ़ी में एकीकृत भेल विभिन्न मठ मंदिर तथा कुटी से निकलल राम जानकीक डोला से भारतक कलना, फुलहर, मठियानी, जलेश्वर, मरई, ध्रुकुन, कंचनवन, पर्वता, धौसाधाम, सतोखर औरही होइत आइ करुणा पहुंचल अछि। आइ राति में ओहिठाम विश्राम केला के बाद परिक्रमा फेर काल्हि बिसौल के लेल प्रस्थान करत। तहिना 4 गते जनकपुर पहुंचला के बाद 5 गते भिनसर में जनकपुर अंतर्गृह परिक्रमा के समापन कयल जायत। एहि परिक्रमा में नेपाल भारतक दूर दूर से आयल साधु संत तथा श्रद्धालु भक्तजन सभक पैघ संख्या में सहभागिता रहैत अछि त ठाउँ ठाउँ में विभिन्न क्लब सब निःशुल्क भोजन तथा आवास के व्यवस्था सेहो केने अछि। विश्राम स्थल पर मेला सेहो लगैत अछि जतऽ दूर दूर से गामक लोक सब मेला देखऽ अबैत अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। जापान में भूकंप आ सुनामी से तबाह भेल परमाणु संयंत्र में आइ भिनसर लागल आगि पर नियंत्रण भ चुकल अछि। जापान के फुकुशिमा दाइची संयंत्र के ओहि रिक्टर में आगि लागल छल जतऽ प्रयोग भ गेल ईंधन राखल जाइत अछि। संयंत्र के रिक्टर नंबर 4 में आगि लागल छल। एहि परमाणु संयंत्र में पहिनहु 4 बेर विस्फोट भेल छल, जाहि के बाद से विकिरण फैल रहत अछि आ स्वास्थ्य के लेल भारी खतरा पैदा भ गेल अछि। जापान के उत्तर पूर्वी में शुक्र दिन आयल भीषण भूकंप आ सुनामी के बाद अखन धरि 3000 गोटे के मृत्यु भेल पुष्टि भ चुकल अछि आ हजारों गोटे लापता अछि। भूकंप के कारण परमाणु संयंत्र के कूलिंग प्रणाली खराब भ गेल अछि, जाहिसँ संयंत्र के रिक्टर में या त आगि लागि रहल अछि या विस्फोट भ रहल अछि। बहराइन के पुलिस सरकार विरोधी प्रदर्शनकारी के ऊपर आंसू गैस आ पानी के बौछार केलक अछि। बहराइनक राजधानी मनाबा के मुख्य स्थल पर चौक में सरकार विरोधी प्रदर्शनकारी ऊपर डेरा जमा क बैसल सुरक्षाकर्मी ऊपर प्रदर्शनकारी सब पेट्रोल बम प्रहार केलक अछि। मनाबा स्थित प्रशासन के नियंत्रण नजर आबि रहल बीबीसी जनलक अछि। बिगड़ैत स्थिति के देखैत सरकार 3 महीना के लेल आपातकाल के स्थिति घोषणा क चुकल अछि। विगत सोमदिन सऊदी अरब आ संयुक्त अरब अमीरात बहराइनक अपील पर ओतऽ जन प्रदर्शन रोकक लेल 1500 सैनिक पठा चुकल अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 29 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। राष्ट्र बैंक राजाक तस्वीर अंकित नोट चलाबक लेल निर्णय करल मोटरसाइकिल लूट क फरार भरल 3 गोटे लुटेरा पुलिसक गिरफ्त में। मापदंड पूरा नहीं क माओवादी लड़ाकू सबके समूहगत समायोजन होबा नहीं सकत रक्षा मंत्री पौडेलक दावा। नेपाली कांग्रेसक पूर्व मंत्री बागले के जेल पठाबक सर्वोच्चक फैसला। एम्बुलेंस आ ट्रक एक आपस में ठोकेला से महोत्तरी में एक गोटे के मृत्यु। संवैधानिक अदालत के आवश्यकता नहीं रहल न्यायाधीश सभक कहब। संविधान सभाक समयावधि 3 महीना बढ़ाओल जा सके माओवादीक महासचिव बादलक कहब। आ बहराइनक पुलिस द्वारा सरकार विरोधी प्रदर्शनकारी ऊपर आंसू गैस आ पाइनक बोछार। एखनुक जानकी समाचार यतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। अरे भाई की सुनू, आजा हट कर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।